ओ बाबू से के छियै एहन चौतराइ एहन मुँह ये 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 करती छै कहुना मन मे देखी ए कथी छोड़ हम चोरनी छियै चोरनी छेबे करलक केना के चोरनी अहाँके ससुर से पूछि के जाइ छै कि नहि चोर ए बाबू सुनै नहि छथिन हँ की भेल के छियै हम छियै की कहै छह एना आबह ने हमरा फुर्सत छै भोरेसँ हम छियै खेतेमे आ कहलियै कथिन बाबूजी हँ जे एक छिट्टी दाउन केलखिन ने ओ कथी अथी के? गहूँम हँ ओ तऽ भोरे केलियै दाउन की हाँ, तऽ भेल कहलियै कि जे एक छिटा कनि भूसी देतियै ने तऽ गायके खियाती सानी देखो हे हम दुइए टा कोलामे गहूँम बुनने छलियै बुझलह अपनो माल जाल छै लार सुरहे खतम भए गेलै मुनका महग कहै छै लार जतऽ भूसी हमर पुतोह बहान खतुरनी नहि छै हमरे बाबूजी से भीड़ हमरो गहूँम दाउन कटि जेतै ने तऽ दाउन करबै ने तऽ दए देबै एक छिटाके बदला दुइयो छिटा लेतै तऽ ओ दऽ देबै देलकै है तऽ तोरे दे देबै एक छिट्टा लए जा आब हम जब मांगै लए बूढ़ भए कऽ जे हमर एक छिट्टा भूसी दए नहि तऽ दए देबै ने बाबूजी अखनी दए देतौ ने एक छिटा आ हम ई कहलियै जे बड़का बड़का गिरहत सब काटलकै ततै जा ने लए लिअ हमरा से की लेबह ओहि सबके कनि दूरस छै तऽ केना के लाबै तोरा आरके कुल्हिए पाछूमे कल चाही सब चीज चाही जे बैठ कऽ भनसा बनबह या खेबह कनिए दऽ देतै एके छिटा ठीके छै तऽ जा हे चुपे चाप हमर पुतोहु ने देख न तऽ बड़ी खराब ठीके छै एक चुपे चाप लए लिह एक दौरी आ फेर ओहिना कऽ तोपि दिह हमरा देखिह जे भूसी कते छै आओर हम की कहबह चुपे चाप जा लए लिह हेतै बाबूजी। आ देखतऽ तऽ कहिह कोइ जे बुढ़वा कहलकै मेघ लागि गेलैए एकरा झाँपियो दैतियै नहि तऽ भीज जेतै बुझाइ छै मायके कहऽ पड़तै ए कथी करै छै एहिठिना कथी एकरा टोबै टाबै छै माय यै ई तऽ हमरा बुझाइ छै कि ए बिहार तिहार नहि बुझै छै चल चल पानि एतौ तऽ भूसी भीज जेतौ मेघ ई लगल नहि छै भीजतै तऽ पानि तानि धए देबै भूसी सैत देबै धए देबै अथीमे कऽ ठेकमे कऽ पड़ल रहती सो ठीके कहलखिन चल चलो चल जल्दी चलो देखी जे काम ई तऽ भूसी छै अथी वाला काम नहि हेतौ लाड़ल तऽ भूसी यही में लऽ लेतै आब जेबै दोसर खेती दुनू सास पुतोह बोरा लेबै बुढ़बा बड़ दिनके साफ छै बुढ़बा कहलकै एक छिटा लैयो ले लेकिन अगर पुतोह या बहू जे छै जे देबो ने कर दे खट बंडरी छै से एक छिटा लए लै छै तऽ भए जेतै गायके भुखले छै गाय हे भगवान हमर कहिया दान हेतै जे हमरा लोकसँ मांगऽ चांगऽ नहि पड़तै माय यै हाँ। देखो ने भूसी के लै छै ओ बाबू से के छियै एहन चौतराइ एहन मुँह ये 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 करती छै कहुना मन मे देखी आय आय देखी कनियो लाज बीज नहि होइया कथी मन मे विचार होइ छै कथी भूसी लोक के उठा के लऽ के जाइ छियै ओ बाबू धान सब नहि सोना नहि हम चीज बिकिया के राखलियै कहलियै पहिने पहिने दान करलियै नहि गहूँम नहि धान नहि भूसा भूसी ककरो नहि कोनो चीज दै छै से बात नहि छै अब लोग पहिले पहिले दान करलक आइ अहीं खातिर दान करलक जो बाप पुत उठा लै छियै नहि ये दीदी से बात नहि रहै कनि गायके खाय लए नहि रहै तऽ कहलियै एक छिटा लऽ लै तऽ टका ठिका हम लेने छियै नहि छै खाय लए तऽ ओ बाप नहि देबै देखी अपना से सब आ ककरा से पुछलक जे तू ये लागलै कनिया लाज नहि छौ तोरा निर्लज बेशरम पूछि के आयल छलियै है ककरा से अपन बाप से पूछि गेल छला एहन बात कहलक बाजै छथिन ई फलवा फलवा अपने बाबू के चीज जना लगेला एकर ससुर से पूछि के आयल छियनि दीदी हमर ससुर से लड़ाई झगड़ नहि कर पहिलुकवा अनाज छै पहिलुकवा कोनो चीज आ लड़ाई झगड़ा करे के बात नहीं छै माय तू छुला के दिल हमर भूसी से खा एकर ससुर से पूछि के एलियै अपने ए हमर ससुर एकर ससुर छियै आँय ससुर छै तोहार जिनगियो तो मना पूछे कहतौ लगला हमर बुढ़वा जे लै लए हाँ। कहियो जिनगियो मना केहन छथिन पूछि के एलियै तऽ विश्वास नहि होइ छै नहि। कथी ले बुढ़वा से पूछ के तऽ बुढ़वा कहते ले आलो पहिलुका धान कहलियै जे एक छिटा लऽ लै छी तऽ हमहूँ दान करबै तऽ दू छिटा दऽ देबै तऽ दुनिया में कथी लए ककरा के देना घुरे छै ए हमहूँ एक छिटा बुझै एक छियै। तऽ दए देबै ने दू छिटा हम दए देबै नहीं चाहिए हमरा दुई नहि छिटा लेबै। दो अपने दुई छिटा राखब आ ई बुढ़वा बुढ़वा कहना नहीं तऽ ई साफ चोरनी छै हे चोर चोर फिरै छै। एकर मतलब नहि छै जे हम छोड़ि देली तऽ अहाँ बदल जेबै बुझलियै ने चाप न जेबै कथी छोड़ हम देली? चोरनी छियै तू चोरनी छेबे करलक केना के चोरनी अहाँके ससुर से पूछि के गेल छै कि नहि चोरनी नहि छै हमर बिछा ससुर से दर्शन पूछि गेल छियै। छियै। ई नहि बुझू दुनू सास पुतोह जे छोड़ि दै छै तऽ चहर आ आ हमर जाइ छै बाबू कहते नहीं कहना छै तब घिसिया के मारबै कि हँ नहीं हेतै मारब जाउ अहाँ तऽ मौगी छै हमहूँ छियै मौगी घिसिया के मारब तऽ ओते लाज रहितै तऽ हमरा से पूछतै हमर बाप के कते जबरदस्त जनी जाइत छै कते जबरदस्त जनी जाइत छै गार्जन के दूध चलैया कते जबरदस्त कतऽ छै गेलै बजल माइये? बात नहि बजऽ दै छै मुँह से छीन लै छै कते रे रे केना रे कोनो हम मौगी। चोरी नहि केलियै जे चोर चोरनी कहबै अहाँ सब बुझलियै ने अहाँके घर वाला छेबे करलक तू चोर छेबे करलक चोरनी नहि कहबै उठा के तू लाभ लऽ ले, भूसिया उठा अथी। रहल है चौरी में ककरो अथी में घास काटि लै छौ जा कऽ ए, मुँह के उठा कऽ। छियै ई बुझू हमर ससुर सँ आँय? की भेल है कथी ए, हल्ला तोरा उठबै भूसी छै? ललकार है आँय? अरे तोरी एना कहूँ ठोट फल केलकै है लोग ए की कहलखिन घर के धन संपत्ति कि सुन, पहिलुका जे हे, छै की से कहबह? दए देला कथी लए देबै हम तऽ जकरे रहै छै तकरे लए ने हमरा तऽ लोक देखते छै जे दुइए तीनिए टा कोलामे गहूँम भेलै। हाँ तब आ तब कहलक कोइ बाप एलै ने फिरै कहलकै छथिन। गे हमर नदबद छै बाबू से हमरा लार पात नहि यऽ से एक दौरी भूसी दए हम कहलियै देखऽ हमर कनिया आ हमर बुढ़िया खराब छै देखतऽ तऽ ए, बाजतऽ बुढ़िया पुतहु खराब छै ने तू नीक ई ओकरा नीक छथिन। कहलियै हाँ तऽ हम कहलियै जाबे नहि छै ने ताबे जा एक दौरी लए लिह ए तऽ पहिलुका दान करला हम दोसर के दए देबै ने ई बुढ़बा हेतै, तऽ गरीब साफ छै आदमी छै अखने पुरलै जकरे अपना रहै छै हमरा चोरनी तकरे कहै लए छथिन, हे अखने चुप पुरलै। ने तोहर लए ने दै ने कथी लए एक देबै? मुट्ठी। जरूरी नहि छै नहि दै के। देबै। एहि दुआरे हम कहै छलियै ने हमर बात रहै दै छै कतहु आँय? बाप रे, सब हिनकर इज्जत करै छै सब हमर मौगिए सब करत हम सब की करै छै नहि हँ, करै छै, सब हम दिना जानबै। हमे की कहै छै छिटा छियै ओकर, उ छिटा छियै। अपन मौगिए छिटा लए तरमे जाउ, रहै ठीक है। वाला मुनसा छियै हम हमरा की तऽ कहबो, कोनो कोनो चीज ढीला नहि ई सब बाड़ी झाड़ी में कोबी फड़तै या तऽ कंटा सारू करा आ एकटा बात कहब, अपना बेर में बड़ चीज के ठीक है तऽ कहै ठीके छै छै, तू कंठा चोरनी तू कंठा कहली सारू फलना बाबू कहली चुपौत न, कंठा सारू पकड़ा दियौ। तू जे पहिले पहिले बाड़ी में कोबी रोपबह, तऽ तू देबह हमरा काटि के खाय लए? कथी ने देबै ककरो जी ककरो जी मन हेतै तऽ हम दए देबै ए, दै छै। ए, कोई नहि दै छै। छोड़ि दह जा की करबह एते बात। नहि देतऽ ई सब ठोंठ कते फड़काबै ए, छै ओ हेतै, पुतहु तोरा छियै। अखन कहता लगा धजा छलै पेट में बच्चा रहो तऽ हम ही फूल कोबी देलियै सर गुण बिसार के दिखा नीर लाग हाँ, गेल तोही हमर दादी छिकै, तोही। ठीके तऽ कहै छौ कहने रही साग खेबै ओकरे बाड़ी से हम साग एक पाइ तोड़ी के ये उठा सब बात ले कहत बाबू बनाल ओकरे घर एकरा देखल छै ककरा ने जेबै जकरे लए मुँह बैठै छै सएह ने देतै हाँ, बेसी एकर मुँह जखनी बैठै छै मांगै छियै ओहिठिना। कुछो तखनी तुरत ने ना आबै कोनो छै कहै छै जरूरी न बाबू। छै नहि एहन तैयो बात छै विचार मांगै नहि लए। करलखिन जे पहिलुका हम केना दान करला दऽ हम दियै क्या ने गेलियै तोरा आर जकाँ टंठ घंट दुनिया के छ पहुँचा या दान करलै पैछला नहि बाजत लुटा दौत न लुटा देलियै कहाँ एके दौड़ी कते टा दौड़िए अतबू नहि देबै जेहने एते लेना तेहने दस तोहर बारह तऽ भीतरिये ने कहियो शुद्ध भेलौ तऽ करबही केना के चलू भूसी लऽ के ले जा हम उठा जाइ के छी वहाँ तोरा लऽ के नीचे से अपन हसूत फसूत के लए जेतै एको मुट्ठी जे गरीब आबि गेलै आदमी लै लए गरीब आदमी छलै मांगलकै दए देलियै बड़ तऽ ओ गरीब खातिर बड़ हमरा गरीब साड़ी पर साड़ी झलकाबै छै गरीब छै बड़ गरीब छै बड़ गरीब आगू जहिया जे कहलियै कि अथी खेत रोपि देलक तहिया रोपि देलकै आब गरीब छै तऽ ए आब हमरा लए ठोठ नहि फलकाब पाँच आब सए तू लेतै 500 कहै छलै 500 लेबै खेत रोपबै सब दै छै तऽ तोरा नहि दिअ पड़तै के दै छै 500 रुपये रोज सब दै छै के नहि दै छै 300 रुपया 400 दै छै आ उ 500 लेतै महारानी छियै कहै छै माइये। कि गरीब सताए तीन गए धन धर्म और वंश आ नहीं मानो तो देख लो रावण कौरव जते को एकरा नहि जुड़ै छै हाँ। तै से बेसियो करो काज नहि, छै। खौछा मे खाली ओ देने देखबै छै छलै गरीब एकर बाप छै। खौछा मे कते लगेना रहै छै हाँ गाय में दस ना गई दू कट्ठा खेत ने तऽ बाप खोछा में देने जाओ ने रहौ। उहो खेत में जो, देखतै जो, जो। मुसरी छै इएह खूब बात कर ले जो छै। धानी के भाजी है ले ले उठा के ला चलिए, चलो चलो। जा कन्या की करबह हमर बात नहि रहै छै यार नमस्कार हम राम खेलन नमस्कार हम फुलचोभी नमस्कार हम दस ई वीडियो जे हमसब बनेलहुँ हँ एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलहुँ हँ वीडियो यदि ई वीडियो अपने सबके नीक लगे तऽ लाइक शेयर सब्सक्राइब आओर बेल आइकन घंटीके दबेबे टा करबै नमस्कार नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंटमे जानकारी कए देबै।